किसान किसान के मजबूरी करी छ भोरे भोरे उठली आ कोदारि लऽ के जाइ छी खेत में वही अब मुंह धोबै वही जलखाय करो रोटिया खाबै आ काम जे नहीं करबै तो खाबै कतऽ से हे या देखी तो या ए गाड़ी में पेट है आ ओहि कतारी हमर खेत है लौका जे लौके के प्यारी ए बिजली विकास रे रे आने खेलेला रे रे कौन है इधर कूद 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 खा कोई नहीं आवे से बढ़िया नहीं लगत हो हम नहीं खेलते। घर अंगना में कते लगा देले है हमरा काम करबे करबे के ना डार बिट्टी दुनू इकट्ठा कर देले आ कत्ता भाग गेले कोनो ठिकाना नहीं है हमर पढ़नी का हाँ या ई तऽ प्रियंका के टिकटॉक छै कते लाइक मिलल है ई तऽ वायरल भऽ रहल छै हमहूँ एहन टिकटॉक बनेबै से वायरल भऽ जेबै। आहा, हो आबि गेलै आबि गेलै आबि गेलै। ओ बा, हमर बात के कोनो वैल्यूए नहि है ओना वैल्यू नहि करतै जाले फायदा नहि बुझे है ताले आगा पाछा लोक नहि करे है देखियो केना करतै आगा पाछा। हो काका हे एने सुनो हे हे फायदा हे फायदा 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 हे फायदा फायदा कथी के फायदा होता ओ कथी के फायदा होता पाछा पाछा आबि गेलै जोरदार थपड़ी दह तू सब सुनल तैयार छी हम कहि दिया हम नहीं कहवा फायदा वाला बात है भौजी छा आ कहि दिया तो कह ना थाकल नहि ने छ नहीं, नहीं। ओकरा सुनऽ के मन नहि बुझाइ छै। सुनबै सुनबै सुनतै काहे सुन रहे एकदम सुनै लेल तैयार छी एकदम कान खोल के तैयार छी दुनू कान खोल लेली कान खोल के नहि दुनू कान खोल के माने एहि दऽ के कहबह तऽ एहि दऽ के निकालि लेबह हम नहि कहब। एगो कान बंद हाँ, एगो कान बंद कहने है माने कहबै जे स्टोर कऽ के रखते। हाँ लिअ तऽ लिअ माने एकटा बात कहू एकटा सबसँ बड़का पर्व प्रजातंत्र के पर्व जे 5 साल पर आबै छै कोन पर्व है मारबो एके थप्पड़ ने छठि छठि साले साले आबै है कि 5 साल पर आबै है इएह ने सएह बात कोन कोन आब कथी कथी दीपावली आ होली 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 मार देबो गोली होली हट। ए बस ए मार थप्पड़ से नहीं जानी न सुनै छै जे से बात लगी छै बड़का पबनी हाँ। सामा चकेवा तोहर मामा चकेवा हे होलियो के होली दिवालियो के दिवाली प्रजातंत्र के सबसे बड़का पर्व जे 5 साल पर आबै छै आप कह जय बजरंग बली दीपावली जाने से आबाद कर दे। ए ए हम बुझ गेलियो विश्वकर्मा पूजा। ए, ए, अहाँ सब जोरदार थपड़ी मारि दियौ एक बेर। हाँ ई अहाँ के बरछावा के एक नंबर बेवकूफ आदमी भेल। विश्वकर्मा पूजा साले साले आवे है। देखो होलियो के होली दिवालियो के दिवाली प्रजातंत्र के सबसे बड़का पर्व। देखो हे, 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 रुको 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 हे, चुनाव के नाम सुन के तोरा सबके देह पर अट्ठा बजर के खसि पड़ल अट्ठा बजर नहीं गिरता है। कैले ए, हाँ? हम थी किसान। हाँ। ए, हमर खेत में पानी न है। अच्छा। ए, समय पर खाद नहीं मिली है। अच्छा। वह लगे अट्ठा बजर गिर पड़ले जाओ नहीं। हाँ, बाप रे बाप। अरे आगे की बात है? वोट लेबे खनी हाँ। जनता के कहै छै बनू रोड बना देबो खेत नाला बना देबो हाँ। गांव में विकास कर देबो। जब जब वोट जीतला हो जाइ छै ना तो अपन घर भरी छै आ जनता के मारी छै। तऽ ए, बिल्लुर में नुका जाइ छै नेता। अच्छा अच्छा अच्छा। वहाँ सुनले वोट गिरी जा वोट गिराबे जइबो। हाँ, भागो नहीं, वोट नहीं गिराबी हम। सुनले वहाँ गोली कटा चल जाए मरवा दूर जाकर। गोली गट्ठा तू एक थप्पड़े में मर जेबा त तोरा ले गोली के रखे लेते। ए तोहर की बात छौ? वोट तो कौन है तो दाई जब बाल विवाह होते है, महिला हिंसा होते तो वोट चला जाता। हां, यहाँ छोड़ी अपन माइयो के बिगाड़ देलकै, बापो के बिगाड़ देलकै। के बोलू महिला हिंसा भ रहल है त बाल विवाह भ रहल छै, तोरे माँ बाप करा रहल हो ने? हैं, नेता आबि के करा देलकै गा? जाने से आ बात बजै छै। तोरा सबके की बुझाइ छौ? वोट नहि देबह तऽ वोट नहि हेतै? आइयो ई सब वोट नहि देतै तऽ वोट हेतै कि नहि हेतै? हँ हेतै, लेकिन हेतै की एकटा नीक नेता जीतसँ वंचित भऽ जेतै। हे जे सब मतदाता पाबि चुकल छी से वोट गिराबऽ जायब। एहि दुआरे एहि बेर भूलब तऽ 5 बरिस तक झूलब, एहि बेर भूलब तऽ 5 बरिस तक झूलब। एकटा मिशन विजन बुकल नेता कतौ ने कतौ विकास करऽसँ पाछा हटि जेतै। तऽ आब कहू, अहाँ सब चाहै छी महिला हिंसा होइते रहै? अहाँ सब चाहै छी क्षेत्र नंबर 4 के विकास नहि होय? चाहै छी ने? तऽ चाहै छी होय तऽ अहाँ सबके वोटिंग प्रक्रिया में आगाँ बढ़े ना पड़त। तऽ अहाँ सबके चाही कथी? हमरा सबके? हाँ। अरे भाई, हम किसान छी। हाँ। हमरा किसान के अधिकार चाही। कथी चाही? किसान के अधिकार चाही। हमरा चाही महिला के अधिकार। हाँ हाँ। हमरा चाही रोजगारी के अवसर। देखियो, एकरा चाही बाल अधिकार, एकरा चाही किसान अधिकार, एकरा चाही महिला अधिकार, एकरा चाही रोजगारी के अवसर। लेकिन एहि के लेल अहाँ सबके ककरो चाही शिक्षा में सुधार, ककरो चाही स्वास्थ्य में सुधार, ककरो यातायात के सुविधा, माने राजनीतिक विकास, सामाजिक विकास, आर्थिक विकास, तहिना मनोवैज्ञानिक विकास। ताहि के लेल एकटा नीक नेता के चुनाव करे टा पड़त। आब एकरा सबसँ पूछै छियै कोन नेता के वोट देतै। हो काका, कोन नेता के वोट देबह? हे तोहर माय बाप कोन नेता के वोट देतौ? हे तू केकरा में वोट देबही? हे अहाँ केकरा में वोट देबै? ए धर्म की जय, ए साक्षी रहिया, हम गाड़ी पर सवारी छियौ। हाँ, हे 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 महाराज, तू के छ? ए मूर्ख बालक, हम महाराज न छियौ। हे कोन देवी? कोन देवी? हाँ। रे हम इलेक्शन देवी छियौ। हौ बा हो, हमरा तऽ बुझाइ छल तऽ श्री देवी, तऽ इलेक्शन देवी। बालक अपना घोट घोट दे। नहीं नहीं नहीं, सुनू सुनू, भन्ने आबि गेली अहाँ। अच्छा, ई चश्मा वाला के देखै छियै जे कहै छै जे मुर्गा मांस देतै या दारू देतै तकरा में वोट देबै। एकरा उड़ी लगा देबै। एगो कहबा तऽ महाराजे भऽ जेबै, नीक कहबै। हे कोन नेता के मुर्गा मांस आ दारू पड़ता? उल्टी करा, उल्टी करा। हाँ हाँ हाँ, भैया एकरा चिन्है छियै? एकरा रुकू रुकू। ए बालिका के। हाँ, भैंसी के दाम 1 लाख रुपया, गाय के दाम 70,000, बकरी के दाम 15,000, कुत्ता के दाम 10,000। एकर दाम बुझने छियै? कहै छै वोट के राति में जे 2,000 देतै ओकरे वोट देबै। ई 2,000 में बिका रहल छै। एकरा उड़ी में लगाइए। हाँ, आब माने एकरा सबसे किछु किछु हमरा बता के चाही। 2 मिनट। हाँ? 2 मिनट। हाँ, पूछिए, 2 मिनट में पूछ लियै। पूछ ले, पूछ जल्दी। ऐ, क्षेत्र नंबर 4 के विकास करबै ओहि नारा लगा आगा के बढ़ल छै? एकर मुँह से आवाज निकलै। तोरा चश्मा। डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो। हाँ, स्वास्थ्य में सुविधा देबै, शिक्षा में सुधार आनबै, ते नारा लगा के के बनि रहल छै? डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो। बैस के आवाज नहीं आबैया। जोर से बोल। हाँ हाँ जोर से बोल, जोर से। आरो प्रदेश के समृद्ध करबै ओहि नारा लगा के के बनि रहल छै? ए प्रदेश के के? हाँ, सुरेश मंडल जी। तहिना अहाँ सबके नारी हिंसा अंत करबै ओहि नारा लगा के के बनि रहल छै? के? हाँ, आब अहाँ सबके कहै छी जे अहाँके गर्मियो से बचा सकैया आ पानिओ से बचा सकैया, ओ छाप कथी छै? कोन छाप? कोन छाप? कोन छाप? कोन छाप? तऽ डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो जिंदाबाद, डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद।